दैयो मैयो दैयो गे गे दू गाँव घुलि गेलियै गे एको गो ने कोइ बोहनियो करलकै गे गे जाइ छियै ओहे टोल पर देखै छियै गोदि देबै एगो दूगो कोइ गोदबैतै तऽ कमसँ कम बोहनियो बट्टा भऽ जेतै तऽ धिया पुता सबके खाय जोकर भऽ जेतै गे। एकटा काज रहै छै घरमे, हँ, एकटा करै छी तऽ एकटा बिसरि जाइ छी, एकटा करै छी तऽ दोसर बिसरि जाइ छी। की करी? की कहाँ गेलियै? देखियौ, अभी झाड़ुए मारि रहल है। की कनि बौआ करियै? के लिए ने कनि चौक दिस से घुमि के आबै छी। बाप रे बाप, एकरा तऽ की भऽ गेलै कि जब खेलहु ला दै छी खेलौना तेलौना, पहिने खेलै छलैया आ की जानी कक्का डीठ मुठ केला लागि गेलै। पजिए जेना छोड़बे नहि करे। बाप महतारी के धिया पुता नहि पजियतै तऽ ककरा पजियतै? नहीं, ये हम आब आदत जब पड़ि जेतै, फेर हम काम काज पर चलि जेतै, केना रहतै? कहलियै अथी काल देखलियै टोलमे नटिनिया बौआइत रहै। गाँव वाली काकी के जेठकी पुतोह के देखलियै गोदना गोदलकै एतऽ एतऽ। ओ। हमरो मन होय, आब लेकिन देख। पुछले नहि रहै ने अहाँ से, ताहि दुआरे हम नहि गोदैलियै। तऽ देखांस ले जाए है हैं? ई गोदना उदना नहि गोदबे के चाही, ओहिसे शरीर में खराबी पहुंचे है, बुझलियै कि नहि? बक, अहाँके तऽ अहिना रहै। कहै छी लोग बूढ़ पुरान कि गोदना जे गोदाबै छै औरत तऽ कहै छी करेजा पर आ ई लुलुआ पर जे गोधा लै छै ने तऽ मरला बाद माय से भेंट होइ छै ऊपर। हाँ, तऽ के नहि कोन चाहतै? किताब में लिखल है? ये पहिले के जमाना में लोग गोदबै छै, आब कोई गोदाबै है? आ हमरा मन या सब गोदाबिते छी, हमरा मन या तऽ हम नहि गोदा सकै छी। हमरा मन है नहि गोदाबी। बक। आ नहि गोदेबै से एखनो कहि दै छी। गोदाबै। एते गोदना वाली कुछ ऐसे गम पहिने हम देबै भली। कहै छी जे कुमारे में गोधा नहीं रही, लेकिन कुमार में माय कहलकै जे जइहे सासु। कतऽ गेल छलऽ एखन? कतऽ गेल छलै? तऽ बुझै छै बच्चा कोने लगे तऽ रह कनि खाना उना बनेतै। दौड़ लेलियै हँ, लेकिन केना? अहीं जकाँ बैसल नहि रहै छथिन, एम्हर ओम्हर आ टंडैली नहि देखऽ करै पुतोहु छथिन। के एगो हुनका जिद ठनलका हन। कथी के जिद? कहे गोदना गोदाब। अरे बा। कहली बाबू, कल नटिनिया गाँव में बौआइत रहे तऽ देखलियै टोल में दू चारि गो मौगी गोदबलकै तऽ हमरो मन होइए। अरे ओ आब ओ युग नहीं है गोदना के, आब लोग नहीं गोदबे है, शरीर खराब भ जाए है, घाव भ वएह जाए है। बात हम मना केलियनि कि गोदना उदना नहि गोदबे दुबे के है, देखाउस अगल बगल में करते ना देखाउस। एते लोग गोदाबै छै तऽ ओ सब बुड़बक छी। ए भगवान, अहाँ तऽ ओनाहितो एते सुंदर छी, आ ओ सुंदर पर जे अहाँ कनिक बाद दाग लगबा अच्छा लगतै? लोग कोनो न अगर ना, कहै छै शौको लोग करे कि ना तऽ काम काज के जे शौक औरत करे। गोदना गोदाबै बुझलियै? छै ने ओ मरै छै तऽ मरला के बाद ओकरा घर के लोग सब भेंट होइ छै। अच्छा, नहीं, घर के लोग से पैठ ओना होय। मरबै तऽ नहि भेंट होतै, बाप दादा से भेंट करे जेता। ई सब कहावत है, ओ सब ओहन बात नहीं है। ओ पहिले कहाँ दुन लोग गोदबै छलै, गाय माय गोदेने छलै कि नहि? ओहि जमाना में। आ आब ई सोचे कि हम हाँ तऽ माय गेल होथिन ऊपर तऽ हुनका भेंट भेल होतै, हुनकर माय ओ। ओकरे से अहूँ भेंट करब? हाँ। जबरदस्ती वाला बात कर। जबरदस्ती के में कोन बात छै, औरत के एकटा उहो सिंगारे होइ छै। देखै हमरा गोदाबे के सब रहे झपायल लोग, कोई सिंगार नहीं रहे। नहीं, गोद- सिंगार गोद- लोग के सोना गोदना। चांदी सिंगार रहे कि गोदना सिंगार रहे? सएह ने। हैं? लियो। गोदाइए लेबै तऽ की भऽ जेतै? ए भगवान। आ आब नहिए गोदेबै तऽ की भऽ जेतै? जब बुझै छियै कि अहाँके ससुरो कहि रहल है, हमहूँ कहि रहल छी, तऽ मतलब सहियो के ने भेलू। हमर शौक सादा तऽ तहिये चढ़ि गेली जहिया जो, घर बौआ के लियो। देखै छियै कनि काम काज हम, बुझल है? हाँ, देखो, चल। आ जबरदस्ती आ फेर गोदे के अगर नाम हम सुनली तऽ फेर जे ने से भऽ जायत। हमहूँ कनि खेत तरफ जाइ छियै। लऽ ला हमरा बच्चा के खाना बनेतै। हँ। बाप रे बाप, अखन जेबै खेत पर। ए काकी। की भेल बौआ यौ? अहाँके खोजै छी, कई दिन से अहाँ मिले नहि छियै। एगो चीज कहू, कए दिनसँ नहि मिलै छै? हम जखन जाइ छियै साँझ भिनसर दुपहर तऽ अहाँके एतबे काम यऽ से पहिले हरदम टोकनाइ, काला बिल्ली जकाँ जे रस्ता कटै छै से किया माने ने अहाँ हम करै काला छियै? बिल्ली छियै ने, काला बिल्ली जाके आँय? तऽ की भऽ गेल अहाँके? अहाँके पैसा देबै कि नहि देबै? पैसा रोज रोज मंगबै तऽ पैसा देनाइ होइ छै? आँय, ओ सब चीजके सीमा छै ने यौ, कि आँय, तऽ जब बेसीमे अहाँ मिलबे सारा नहि करै चलै छियै तऽ छियै, कहाँ से हम आँय? पैसा मांगम, आँय? मिलबे नहि करै छी, हम कतऽ विदेश चलि गेल छियै कि परदेश चलि गेल छियै से कहू ने पहिले। जब भी जाइ छियै अहाँके घरे तऽ अहाँ रहबे नहि करै छियै, घरे। भागि जाइ छियै हमरा नाम सुनि भागि जाइ छियै। एगो अहीं एहन छियै कि आओर दुनियामे केओ छै से कहू ने पहिले? आदमी आँय? पैसा- सबके सब समाजमे पैसा लै छी, कहीं के एगो पैसा लेने छी? अहाँ नहि हमर पैसा लेने रही तऽ हम कहाँ एना केलहुँ? हाँ तऽ दे देलहुँ ने। आँय? आँय? दे देलहुँ पैसा तऽ हम नहि देब अहाँके। जब ककर एक खा के पचा जब लेलियै एक हन? बोली पर अहाँके पैसा देलू तऽ हमरो पैसा दियौ, हमरा पैसा के काम है, अभी हमरा खेती जोतबे के पैसा नहीं है। अहाँ से आँय? सुनू, अहाँ से हम सूद नहि लेने रही, हमरा से अहाँ सूद लऽ रहल छी, ब्याज लऽ रहल छी, तऽ जाहि दिन हैत ताहि दिन सधा देब, हमरे ने घाटा कथी? यऽ, अहीं के ने नफा यऽ। हमरा नहीं आँय? चाहिए वैसा नाफा, हमरा हमरा खेती नहीं में चाही काम है, वैसा हमरा पैसा नाफा। के जरूरी है, पैसा दियौ। अच्छा। आँय? कहाँ से दियौ? नहि दियौ, नहि छै एखन। कथी नहि अहाँ- देबै? अहाँ जे कहबै से कऽ लेबै हम। हाँ, अहाँके जुत चलतै कि हमर जुत चलतै? कोई हाँ? हम नहीं सुनै छी। पैसा हमरा लै वाला पैसा बहुत दियौ, प्यार पैसा से दियौ। पैसा लै छै, पैसा दिअ, पैसा दिअ। जब जखन भी जाइ छी तखन- घरे, जब भी जाइ छी तऽ गायब रहै छी। हाँ, की नौटंकी है? कथी गायब रहै छियै? अहाँके से डर होइया हमरा? जब हम नुका जे- रहै छियै? जब हम हाँ, पैसा हम लै नैहर छल- गेल छलियै, हम नहि छलियै घर पर। हाँ, नैहर सब हाँ, माने हर महीना बियाह नैहरे जाइ छलै, छी। तऽ जेबै ने नैहरा? नैहरा पैसा के ससुरा डर से लगबे भाग करतै। जाइ छियै नैहरा, कहै छै कि बियाह है, शादी है ने। बियाह है, शादी है करै छै। जब हम जे पैसा लेने छलहुँ तऽ केना आबै छलै दऽ दौड़ के घर पर बेज्जत करेला? बेज्जत करे तऽ हमहूँ ना करब। बेज्जत कऽ देने रही हम, कहियो ना बेज्जत केलहुँ, बुझलियै? झूठ बजै छी। हाँ, हम झूठ बोलै छी, नहि झूठ बाजब तब हमर बहू से झगड़ा करै छलियै, हाँ? बहू से झगड़ा करै छलियै तऽ बहू नहि ने छलै तऽ नहि कहतो पाइ दै ला। देखो एखन हम केना ज्यादा देखै छियै हरदम अथी हल्ला करै चिल्ला छियै? नहि करब। हमर सूद मन से पैसा दे दियौ, नहि तऽ जी से कऽ देब हम। नहि देब पैसा, बुझलियै? हम जाइ छी डॉक्टर, हमरा अपने तबियत खराब। ओ तऽ अभी मिल गेलै अहाँ तब टोकलू हँ, 4-5 दिन से खोजि रहल छै आके। नहि देब तऽ नहि देब कहलहुँ, बुझलियै? कथी नहि देबै नहि देब। पैसा माने किया फोकट के देब? पैसा लगेने छियै? हाँ? हाँ? फोकट के पैसा लगेने छियै? हम फोकट के पाइ लऽ कऽ जखन देने कहै छलै रहियै। बौआ ये आँय? पैसा दू ना, हमरा काम पैसा है, दू ना, अभी अपना पैसा जे मांगै आयल छी तऽ रहियै, हाँ। हमरा कियो नहि दैया तखन बड़ नीक ने। कियो नहि अपना दैया। घरवाली के हरदम सब कुछ सम्हारे छियनि से बड़ नीक, आ हमरा देलखिन एक दिन तऽ पूरा गाम तीर तार भऽ गेलै। कथी ती तार? पैसा मांगे छी, कोनो कर्जा नहि मांगे छी अहाँ से, आँय? इज्जत से मांगब, प्यार से मांगब तऽ देबै। हरदम एना रास्ता पेड़ा टोकब तऽ एक रुपैआ तऽ नहि मिलबै देबै। अहाँ जे करे के यऽ से करू। मिलबै अहाँ रास्ता पैरा में आ टोकब घर पर, आँय? आ घर पर हम एखन घरे पर जेबै कि कतऽ विदेश में जेबै? अहाँ घर पर नहि आबि सकै छलियै? देखू सूद मन से चारू हमर तरफ लोक सुनै छै। हाँ, केहन कहै हम पाइ लेने बेज्जत है। नहि करब, हम पैसा दे बेज्जती दियौ, हम करब। कला टोकब अहाँके, आँय? नहि देब हम, बुझलियै? पैसा ले लेके खा के पका पचा जाए है। पैसा ले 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 के करे है खाली। पचा कथी पचा लेलहुँ हन? एते के लेलियै से देबे नहि केलियै। हिनकर पाइ लऽ कऽ हाँ, देने छै। नहि देब, नहि देब, नहि तऽ देब, कोइ बुझलियै? नहि देत आब, कोइ नहि देत हाँ, पैसा। के नहि देत? हमरा सब नहि तऽ देत। पंचायत एहन बैठाब, हमरा व्यवहार पैसा दे बनेने दियौ। छियै, हाँ। पंचायत सब पैसा ले लेके पचा ले है। चलो भैया, हाँ। की भेल बुआ, बड़ा भन भना जाइ छै? की कहे, मूड ऑफ हो गेलै। कथी अरे के? अंगूरी काकी नहीं है? हाँ। 6 महीना पहले है हम पैसा देने छले, आइ काल आइ काल खाली जब भी पैसा मांगे जाइ छी तक गायब हो जाए है। टाइम दे रहा है आ नहिरा भागि जाए है, कहीं बहिन हिया भागि जाए। ओहन आदमी के तऽ दै के नहि चाही पहिला बात। हमरा नहि मालूम छलै। हमहूँ एक बेर पैसा लेने छलियै ओकरासँ तऽ बेज्जत करै छलै तऽ हम लौटा देलियै। तऽ एक बेर हमरो मंगलकै, कहलकै मजबूरी है, कुछ जरूरी है, तऽ देलियै पैसा। आब लटकै ने है। ई तऽ गलत बात। इहो कोइ बात होलै? नहि। एनामे कोइ देतै ओकरा पैसा? आ देबो नहि करे है कोइ, तोरे एहन आदमी छलै जे दऽ देलकै। ओ तऽ हम नहि बुझै छलियै ने। अभी जे मिललै है रास्ता पे तऽ कहै कि काला बिल्ली जाके काटि देलक हमर रास्ता। ई कोइ बात जे नहि भेलै? से कऽ देब, आँय, काम खराब होतै हमर। माने हम एते नहि, तऽ अथी ओकरा छियै। घर पर आराम से जाके कही कि हमर पैसा एना एना जरूरी है हमरा, झूठे के कही कि हमरा बाबू के तबियत तऽ खराब है। घर पर हम केना जइयै? जब ये जाइ छियै पैसा मांगे तऽ 1 घंटा पहिले है गायब हो जाए, तऽ कहाँ से मिलतै? ओ, मतलब दिमाग लगा ले कि दिमाग आइ काल्हि लगाए टोकेला ने। ने तऽ ई पैसा बुराबे के चक्कर में है ना, आँय? बुरेते किया? गांव समाज के लोग है, एना एना नहीं होय वाला है। बुरा कहीं सके है, देबे टा करते। वएह पर होते कि कनी दिमाग लगावे पड़ते। एक तऽ कि केना मजबूरी में हमरा ओकरा पैसा देलियै, अखन कोन हमरा पैसा के हाँ, तऽ खजाना है? कर्जा ले वाला के ओनाहिते मजबूरी रहे, जब लेला भऽ जाए ना तऽ मजबूरी खत्म, आ कर्जा वाला के मजबूरी रहबो करे तऽ नहीं आ दैए। तू देखबे करै छ कि हमरा कते अभी दिक्कत चल रहा है, हम कोनो तऽ पैसा नहीं लगबै छी कर्जा पर। ओनाहिते आँय? कही खेती में कि- हमरा पैसा के जरूरी है, तब पैसा मांगली तऽ उनटल हमरे बेइज्जत कर देलक, आँय? नहीं, ई गलत है। तऽ गलत हम है। कहि देलियै कि हम पंचायत बैठेबा, तऽ हम पंचायत बैठेबा तऽ तू सब अइया। ठीक है, ओहिमे तो बढ़िया बात कि पंचायत बैठते तऽ आबे में हाँ, तऽ कोई हमर दिक्कत नहीं। हमर जे पैसा दिला दिअ उचित ना। होतै सएह ने कहबै। भऽ जेतै जोगाड़, लेकिन वएह है कि ओकरा टाइम दऽ के, आ ओकर तऽ घरवाला हियाँ नहि है। आ घर वाला यहाँ नहीं है। कोई बात खेल खिला रहले हमरा, बहुत नौटंकी चल रहल है। नहीं, नौटंकी नहीं चलते। गांव समाज में सब एके जगह फेर रही के तो देबे टा करते पैसा। हाँ तऽ हाँ, मिल गेला दोसर तऽ गांव के कहि रहते, देलियै। कहीं के आ रहते तऽ जाके अलग बात छै। दू चारि गो लोग के चाचा सबके कहि देबै आ मुखिया सरपंच के हमर कहबै। बड़का चाचा सेहो के दियौ, ओकरो हाँ कहि तऽ हाँ, जाइ छु चचो के कहि देबै आ मुखिया सरपंच के कहि देबै। ठीक, ठीक। बहुत ही नौटंकी चल रहा है। हाँ, बदला जो। चुकाइए लेब। कहूँ लोग एहन झगड़ा केलकै हन, समा एके रंग नहि रहि जाइ है, अंगनोमे नहि छै। कतऽ गेलै लाली? लाली! ए दीदी, गोर लगै छी, बैसा तू। खुश रहू, ठीक छी? हँ, नीके छी। बैसा तही पर। ई नीक छथिन? नीक छी कनिया, तहन ने एलहुँ हन से पहिले कहू, भऽ गेलै खाना पीना? खाना भेलै या नहि बनेलियै अखने, लेकिन खैलियै कहाँ अभी। अभी हमर ससुरो नहि खेलखिन। अच्छा, कलुआ से नहि खेलखिन हँ, तऽ कोनो केना अपने खा लेबै? होइ छै, बुझलियै? हे की कहू, ई फुचका नहि छै, एकर हमरासँ 75 बेर पैसा लेलकै। लेनदेन सबसँ सब करै सब छै। दुनिया करै छै वएह ने। लेनदेन, तऽ दुनिया की करै करबै? छै। आ ओ जे पैसा लेलियै से की कहै छै, कनि दिक्कत छै घरमे। कएटा तऽ नौते लगनके टाइम छै, कएटा नौते पूरा जाइ छै, एहि दुआरे एकर पाइ लऽ कऽ नहि देलियै हन। से की कहू, मने दुपहर साँझ भिनसर जेना एकरा भरोसा नहि होइ छै जे हमर पैसा टोकैत देत। रहै छै। हरदम टोकै छै की कहू कनिया तऽ ओकरा दिमाग सोचे के खराब। चाही जे पाइ नेने रहै छै कर्जा ओकरा अपने टेंशन रहै छै वएह ने, कि किम्हर से आबे जे हम ओकरा दऽ के छुटकारा पाइ। छोटका जे हमरा नहि टोकत नहि टोकत आँय? हमरा से पहिले कहू वएह ने के चाहै छै कि हम दुनिया के कर्जा लऽ के ऊपर जाइ जे हमरा के स्वर्ग में वास नहि होय वएह ने हाँ? आँय ओकर लऽ कऽ हम जे मानि लिअ हम 5000 रुपैआ ओकर लैए लेबै आ खा लेबै से हम राजा बनि राजा जेबै। भए, ओ भिखार आ भऽ भिखार जेतै। भऽ जेतै ओकरा एहनो आरो कहीं भगवान भेलै। देतै हमही भिखार भऽ जायब से पहिले कहू आ से हरदम लड़ाइ करे है आब की कहू हमरा तऽ कोन पाप चढ़ल जे हम एकर पाइ लऽ लेलियै मजबूरिये दीदी बुझलियै? कोनो लै छै ककरो से बिना कहै छै जरूरी के कोनो लेलकै सुख से कोनो कर्जा उठबै छै वएह ने दुखे से ने कोइ उठबै छै लेकिन एतने छै कि बड़का छोटका सब बड़का तारो बड़का जकाँ उठबै छै आँय? जकरा जे जरूरी छै कर्जा लेबे देबे आ करै ओहे सुति देबै कनिया आ तखन एना करै छै से कहू। भरोसा नहीं ने होइ छै आँय? दीदी अखन के समय में लोग जे बुरा बियाह लै छै जोड़ि कऽ पाइ लेतै आ तकर पाइ बुरा बाद लै ओ छै एना ने ताहि करै दुआरे आब छै। एकटा बुरा लेलकै तऽ सब पर चाँक रहै छै लोग लगेने कि एना कि ओहो लेने है तऽ हमरा पाइ बुरा लेबै एहनो कतौ भेलै हन दुनियामे सब एके रंग जे भऽ जेतै तहन तऽ दुनिया चलबे नहि करतै से पहिले कहू आखिर विश्वास नहि छै तऽ केना आदमी टिकल छै वएह ने विश्वासे ऊपर की ने कहलियै ने से कहू हिनका टोल में ओहि दिन देखलियै नटिनिया बौआ आइत रहै सबके देखलियै गोदना गोदा आधार कार्ड सुधार कऽ के जे अबैत रहियै अच्छा तऽ देखलियै बड़ा मोन भेल गोदना गोदाबैके मर्दबा के कहली कि जे गोदना गोदाबे के मोन होइए तते चमकऽ लगलै तते चमकलै ओहिमे बुढ़बो चलि अलै हैं आ बुढ़बो के जे कहली कहली एक बेर हँ कहबा लै छियै आबिते जैते रहै छी नटिनिया गोदा लितियै एकटा बड़ा शौख लागल है दीदी कहै छी लुलुआ पर गोदोमे दादी कहै जे लुलुआ पर गोदबै छै ने करेजा पर तऽ किदनी मरै छै तऽ मायसँ भेंट होइ छै बड़ा शौख लागल से बुढ़बो मना कऽ देलकै बजर खसुआ की कहैया नहि गोदाबै लए ना कि ओ सब करऽ से की होइ छै जा तऽ से गोदेबै कहै छै। अहाँ अपना हाथमे तऽ हुनका सबके की भऽ जेतै से पहिले कहू ससुर हम कहै छै एते गोर नार सुंदर छा ओहिमे करिया दाग लगबे बाकी दुनी गोदना दाग भेलैया कोनो जा, दाग भेलै उ तऽ नटिनिया गोदना के पवित्र आशीर्वाद होइ होइ छै गोदना पवित्र होइ छै वएह बुझलियै? ने। आ ओहिसँ देह आदमी के हमहूँ सब नहि देखै छियै नहि गोदेने छियै ओहिसँ शुद्ध होइ छै लोक कहलियनि दीदी की आँय? हिन तऽ भौजाइ लगथिन तऽ हमर हँ। घरवाला भेंट होतै ने अच्छा। तखन कहियथिन अच्छा ठीक खाली छै, हमर कहबै। घरोवाला हँ जे कहि देतै हँ। तऽ बुढ़वा के बात रहि जेतै तऽ कोनो ई तऽ छेबे करे कोनो काज जे लोक करे है तऽ गार्जियन से सलाह नहि दे बिना पुछले कऽ लेबै कि नहि? नहि बिना पुछले लेकिन हमरा डर टोला में जे औतै ने तऽ हम भेज एकटा मन होइए दीदी बुझलियै? एकटा मन होइए जे चोरा के गोदा लै छियै बादमे जानबे करतै तऽ की भऽ जेतै हँ लेकिन तैयो डर होइए कहियथिन आ की कालू बुआ जेना के हाथ पकड़ता देखता तऽ की वैसे तू चाय बना दै हुनके छी। नाम की कहै हमरा छै अंगना लिखवा आबै छथिन लेब तऽ- बुझलियै कालुए बुआ के नाम लिखवा लेब कोनो बात नहि छै आइ हाथ फेर घर वाला के नाम लिखाबै छै हाथ पर तऽ लिखा ले ठीक छै आयब छली जौन बन के देखलै जौनो बन नहि बदला चुकाइए लेबै बोरा काका हो अरे जौन खोज ले गेल छलै तोरे हम खोजे छलियै की अरे अंगूरी काकी नहि है हाँ हाँ ओकरा हम पैसा देने छलियै आ पैसा जब भी मांगे छै तऽ खेल खिलाबे है हमरा आँय कते दिन होल पाइ के तोरा ओ 6 महीना से ऊपर भऽ गेलै ओ आइ काल्हि गेल करे है आइ काल्हि आइ काल्हि के जब भी टाइम दै है आ जाइ छियै ओकरा घरे तऽ कभी नहिरा चलि जाइ है कभी बहिन हियाँ चलि जाइ है अभी रास्तामे मिललै टोकलियै तऽ कहै कि काला बिल्ली जाके टोकि देलक हँ आँय अरे इहो ओकरा कोनो बात है ओकरा गाँव में कोई पाइए नहि दै है ओ तऽ हमरा की मालूम हमहूँ लेने छलियै ओकरासँ पैसा तऽ देलियै तऽ हमरोसँ मङ्गलकै जब मजबूरी छलै तऽ दे देलियै आब हमरा की मालूम कि ई एहन खेलक्कर है आँय उ लै जाने है देने जाने है आ जे ओकरा से मांगला छै ओकरा से उल्टे झगड़ो कऽ लेबू हँ तऽ हम जे लेने छलियै तऽ एक माने हर दिन हमरा बेज्जत करै छलै तऽ हम तऽ दे देलियै अरे इहो कोनो तब- बात है आब तऽ तू गलती कऽ के बाद दऽ देलही ओकरा कोई दे नहीं गाँव में पैसा एक रुपया अभी नहीं देबू। मिललै रास्ता में टोकलियै तऽ कहै उनटले हमरे माने हमरे पर पंचायत बैठे थे ओ मतलब उल्टे चोरी उल्टा सीना जोड़ी मतलब उल्टे पाइयो ले हाँ उल्टे तऽ ओहि तोरा लेल तऽ हम सबके कहलियै कालुओ भैया हैं? मिललै छल तऽ ओकरा कहलियै तऽ हम तोरो हम कहै छियै नहीं नहीं बात पंचायत बैठेबै हम अच्छा, जाइ छियै तो हमरो बुला ली है पंचायत में वो तऽ एहि लेल तऽ आदमी तोरा सही नहीं है कहलियो हैं हैं? पूरा मुखिया सरपंच के सब पूरा गांव में पंचायत बैठेबै ओकरा हम ठीक है। एहि बेर बदला चुकाइए लेकिन ओकरा आप बेर मौका पर याद रख ओकरा कभी भी जरूरी पड़े तो एक रुपया नहीं दिया ओकरा कोई एक बेर ना धक्का खाए है हाँ। हमरा मालूम नहीं छलै आब पूरा गांव में मालूम है हमरा हमरा मालूम नहीं अरे छलै। सबके ठेक ठेक के ठेक ठेक के पाए लबे है कहलक फन्ना बीमार है चिन्ना बीमार है आ सिंगार पेटार लगबैत देखे रहले हरदम हाँ गोर रंगने, वेली हरदम टाइम कान में। रहतो सज्जल धजल आ कहता कि हमरा ई है खाए है, लेल उ नहीं है है। कुछो नहीं है तो उ कुछ हाँ। ना उ खाली पाइ देखावा कर्जा के लेल कर्जा उठबे है आ अपने देख के फैशन करे आ तूहे बता बता हम कोन अभी हम पैसा हम अमीर छियै बिजनेस करै छियै कर्जा लगबै छियै खेती बाड़ी में हमरा पैसा के जरूरी है वएह पैसा मंगलियै अरे आप तो दऽ देलियै ओकरा आब ओकरा से लेनाइ बड़ी मुश्किल है टफ है ओकरा से तऽ कथी तऽ वही लेल बुझि तोरा गेली? सबके कहै छियौ कि हमरा पैसा दिला दऽ अच्छा ठीक छै जब ठीक है बोला काका, लिअ हमरा हाँ जा छियौ ठीक है जो लेट होय तऽ कामे छूट जाए पता फेर आइ बैठले रहै पड़तै जा ए भौजी सुनू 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 भने रस्तेमे भेट गेली की भेल होतै की है। ठीक छी? हम तऽ बढ़िआँ छी, कामे पर गेल रही, नहि भेलै काम, उएह घुरि के जाइ छी घर। ओ हमहूँ गेल छलियै की कहै छै कामेसँ, बुझलियै? एना घरसँ के निकलै छै से तऽ पते है। नहि, एगो बात ध्यान आयल हमरा, कनि कोइ कानमे भरने रहै तऽ उएह ध्यान आबि गेलै। कोन बात याद आयल? ए भौजी, मतलब ककरो कर्जा लै छियै तऽ किया नहि दऽ दै छियै? एगो चीज कहू बौआ, ओ फुचका अहाँके कहने हैत। हाँ, सएह ने? हाँ, हाँ। एगो चीज कहू बौआ, समाजमे रहै छी तऽ सबके बेगरता सबके लागै छै। लागै। लागै छै ने? हँ। हमरा से 75 बेर ओ रुपैआ लेलकै आ 2-2 साल पर, 5-5 साल पर बौआ, बिना सूद के ब्याज के, बुझलियै? हँ। हमरा लऽ कऽ देलकै तऽ बड़ नीक। हम कहै लए गेलहुँ नहि ने, गेलहुँ कहै लए जे फुचका हमर पाइ लेने छै। नहि, नहि। आँय, आ अखन जे ओकर हम लेने छियै, हमरा बहिनके शादी रहै तऽ ओहिमे की कहै छै नत पुरैमे लेने रहियै पाइ, तऽ अखन तऽ बुझै छियै जे भैयोके काम छुटि गेल है। नहि नहि तऽ आ कहलहुँ पाइ गाड़ी नहि बात छै। देलियै, नहि देबै नहि देबै से जे एगो चीज सुनू, कहलियै हन। आब साँझ देखतै तखन टोकतै आ रोडे पर टोकत, बुझलियै? नहि, ओकरो घरमे भिनसर- तबियत उबियत खराब है, बुझलियै? बड़ा समस्या बतेलक, तऽ कहीं से है जोगाड़ कऽ के दियौ, बुझलियै? नहि तऽ ओ तऽ तेहन पर उतरल छै तऽ भैया हो, हम पंचायती उंचायती बैठेबै, एना जाइ छै लोकके गोटियाबै लए, जोगाड़ करै लए, तऽ ई सब नीक बात नहि है। सुनू ने, पंचायतिये बैसेतै हँ। तऽ पंच जे जे न्याय हेतै सएह ने कहतै यौ। ओहिमे तऽ सएह कहत कि आँय? पैसा दऽ दियौ। नहि, पैसा दऽ दियौ तऽ हेतै कि पंच की कहतै जे मने ई चमड़ा छीन लिअ पाइ दऽ दिअ, से नहि, कहतै लेकिन पंच? वएह गाड़ी बात जेना आब ककरो कर्जा आँय? लेने छै, कनि नॉर्मले रहबै ने। तऽ नॉर्मल रहबै तऽ आब अहाँ हमरा जखन तखन जतऽ ततऽ टोकबै, कोन मन से कखन के जाइ छै, कोन मूड रहै छै, तऽ एगो नहि टाइमे रहै दऽ छै। दियौ कि बौआ से एखन पहिले नहि है कहू जे ने। 1-2 महीना बाद मे देब, 6 महीना बाद देब। कहलियै, बुझलियै जे बौआ अहाँके हम 6 महीनामे पाइ किया, तभी काम नहि हुनका भेलै हन, काम हेतै महीना लगतै तब ने कतौसँ पाइ औतै यौ। हाँ, हमरा घरमे अभी भौजी, अपने 3 जाके रेगन बीतल छै बौआ, जाके ओकरा घर बुझलियै? पर जइयो, आँय? ओकरा माय बाप से बात करियो, आ नहि तऽ फेर पंचायती आर बैठा जायत, अहूँके दिक्कत होत, ओकरो दिक्कत होतै, आ जे सब बैठतै ओकरो काम काज छूटतै। तऽ काम काज सुनू, काम काज छूटतै तऽ ई पागल आदमी एकरा सोचबाक चाही ने जे हम जे पाइ लेलियै तऽ ओ ककरो नहि कहलकै, आ जहिना लेलक तेनाहिते जाहि मनसँ ताहि मनसँ हमरा जेना तेना भेलै, 2 बेरके 4 बेरके हमरा लऽ कऽ देलकै, हम ककरो नहि जानऽ से देलियै। तऽ ई नहि ने आँय? कहै है ककरो। से पहिले से ई कहू, नहि तऽ आँय? अपन पंचो नहि ने बुझत ई बात। तऽ पंच बुझत तऽ हम लोकके बैठेतै तऽ हम कहबै कि नहि हमरो कागज छै जे पाइ जे ई लेने रहै, हम लिख कऽ राखने रहियै। भौजी, ऐसे हमरो अच्छा घरमे होत कि पेपर जे छै। बेइज्जती जे होत, ऐसे बुझलियै? बढ़िया 2 महीना 3 महीना के टाइम लऽ लिअ, जाके ओकरा घर पर कहियो कि एना एना बात है जे अखन नहीं है, हम 2 महीना 3 महीना बाद आयब, बुझलियै? कनि घर जाइ छी, बौआ आर कनैत रहै है। बौआ यौ, कते बेर हम टाइम लेबै से पहिले कहू। एकरा हम कहि रहल छियै जे यौ नहि 6 महीना तऽ 4 महीना 5 महीनामे अहाँके हम पैसा दऽ देब, अहाँ हमरा रोज रोज नहि टोकू। आ हमरा ए अहाँ घर ई बात पर जाइ कहलियै छी तऽ छल? कहले नहि छलियै? केहन बात अहाँ करै छी? आ तकर बाद ओ बदमाशी करै छै, हमरा अखन के अखन दिअ पाइ। आब कहू, आब अहाँ रोड पर मिललियै, कहबै पाइ देला तऽ पाइ राखै टेंशन छै? में है ना, ओकरा पैसा भी जोगाड़ कराबे नहि देबै तऽ कर्जा ओकरा खुद लै पड़तै, तऽ बुझलियै? टेंशन में तऽ हमहूँ छियै कि नहि, कि हम नहि छियै ठीक है टेंशन भौजी, में? तऽ जाउ, से पहिले हम कहू। कनि जाइ छी घर, बुझलियै? ठीक छै, जाउ, हमहूँ जाइ छी। गोरखी पत्थर की सै दुलरी भई दुलरी सब गे, गे गोदना यार गोदवा ले न गे, गे गोरखी। कथी बेचै छियै? गे हिंग जाफर थोड़ी न बेचै छियै गे। गे गोरकी गे, तोरा ई गोरे गोरे बाँहि पर कतेक नीक लगतौ गे। गे सैयो जे तोहर मानतौ गे। गे गोदवा ले न गे। गोदना गोदै छियै? हाँ गे। ना गे। गे यार के नाम लिखा चाहे भतार के नाम लिखा, चाहे एमेली पड़ा चाहे चमेली पड़ा, या चाहे हौसली पड़ा चाहे मंगलसूत्र पड़ा, गे बाप जे रे पड़ेबे बाप। सब पारि देखियौ, देबो गे। अमेलिए चमेली पड़बै, बुझली? बड़ दिन से हम सोचै छलियै कि जे अहाँ भेंट होइती हमरा, एक दिन देखले रही अहाँके, लेकिन हम अपना घरवला से नहि पूछने रही ताहि दुआरे। गे गोरकी गे, हम सब नहीं आबै छियै आब जल्दी गे, कियाकि आब लोक सब टेटू पर आबै छै न गे। गे यार सहूर तक देखै छियै मौगी सबके चुप ना पढ़बैत बेटा, रहै चुप छै। ना। लेकिन जे गोदना वाली छी रे, जे शुद्ध डेराइ होइ छै हमर बेटा। गोदना रे गोरका गे, तोहर बेटा तऽ नीके लागै छौ गे। कनि गोद दियौ ने गे। एते गोदेबही कि हाँ, घर में गोदेबही गे? एते गोद दियौ ने, अंगना में कहीं बुढ़बा चलि रहती तऽ दिक्कत भऽ जेतै हमर ससुर, हुनका ई अच्छा, सब कोई चीज बात पसन्द नहि छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं गे गोरकी, बैठ गे, कतौ गोदा लेकिन हम गोद देबो गे। बैठ बैठ बैठ, गोद दियौ। देखै छियै हमर बच्चा रहबे नहि करै छै। चुप बेटा चुप, गे कोनो बात नहि छै। चलो ने चॉकलेट कीन देबो, चल चॉकलेट कीन देब हम अपने बच्चा के। गे दूध धरा लही ना गे। ना पियै छै, की कहै छियै, की जाने गेलै की भऽ गेलै एकरा, नहि भऽ गेलै बोरे गोदना गोदा लै छी, चलै छी अंगना बिस्कुट देबो। मक्का देखै छी कि हम गोदना की भऽ गेलै हमर बच्चा के से नहि जा। गे गे बच्चा के नीक से खेलाही ना गे। मन खराब छै, की करियै? आब हमर सफल भेलै। आ इहे खातिर तऽ हम घूमे दियौ गे। गे आब हमर काम सफल भेलै गे। भाग जान लऽ कऽ, भाग गोदना वाली जान लऽ कऽ, नहि तऽ जान नहि बचतौ। खाली कोइ देखै नहि, चुप न रे, नहि तऽ तोरो सुंघा देबो मैया जकारी।